आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सा सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके ज्योति बनल रहै। मैथिली कार्यक्रम में हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में करैत छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, आब एहिठाम साधु पॉल और बरनबास पहिल मिशनरी यात्राक समाप्ति पर छथि, वा एना कहियो हुनक पहिल मिशनरी यात्राक समाप्ति भऽ जाइत छनि। आ जाहि सब कलीसियाक स्थापना ओ सब गलतियोक देशमे कयने रहथि, ओ सब अपन सामान्य लोकक कलीसियाक छलनि, मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओहि कलीसियामे सब तरहक लोक जा सकैत रहथि। आरम्भिक कालमे ई काज भेनाइ सम्भव नहि रहै, तैँ नहि भेल रहैक, मुदा प्रभु जहन एहि काजक करा देलखिन तहन ई काज भऽ गेलैक। यैह बात आजुक दिन हमरो सभक बुझबाक अछि। जाबे धरि प्रभुक काल नहि आयत हमरा लोकनि ओहि तरहक कोनो काज नहि कऽ सकलहुँ हेँ। यहूदामे जतेक लोक प्रभु यीशुक अपन उद्धारकर्ताक रूपमे सम्मानित कयने छलाह, वा एना कहि हुनका मानि लेने छलाह कि ओ हमर उद्धारकर्ता छथि, हुनका सभक जिनगीमे महान महान काज देखैक ओहिठाम अवसर गलतियोमे आबि गेलैक। एखनो लोग उदाहरण दैत छथि कि की अहाँ गलतियोक लोक थिकहुँ की? हमर भाइ बहिन, गलतियोक अतेक कठोर भूमि पर सुसमाचारक काज खूब नीकसँ भेलैक, वा एना कहियोक ओहिठाम सुसमाचार रूपी गाछी बनि गेलैक, जाहिमे तरह तरहक फूल शान्ति दिअवला विकसित भऽ गेलैक। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक सामान्य भाषामे बुझि सकैत छी। ओ सब फरीसी लोक छलाह, मुदा जे सब प्रभु यीशु मसीहक वचनक विरोध करैत रहथिन। हमर भाइ बहिन, भऽ सकैछ कि आजुक समाजमे एहि तरहक फरीसी लोकक कमी नहि छनि जे प्रभु यीशु मसीहक वचनक विरोध करैत छथि। हमर भाइ बहिन, परमेश्वरक प्रेमक बताबैमे, तकरा स्वीकार करैमे कोनो अनर्गल बात वा खराब बात नहि थिक। जँ हमरा सब परमेश्वरक वचनक सुनैत छी आ तकरा स्वीकार करैत छी, ताहिसँ बढ़ि कऽ आर की भऽ सकैछ? यैह सबटा बात हमरा सभक बुझबाक अछि। कलीसियामे सम्मानित हुअवला लोक सेहो छलनि, मुदा बहुत लोक अब ओहिठाम आबि आबि कऽ कलीसियामे सम्मिलित भेनाइ सेहो आरम्भ कऽ देलकै। मूसाक व्यवस्थाक मानैवला लोकसभ, ओहिमे सँ बहुत केओ लोकसभ एहि बातक बुझि गेलाह कि पतरसक माध्यमसँ हमरा लोकनि जे किछु सिखलहुँ हेँ, विशेष रूपमे साधु पौलक माध्यमसँ आ बरनबासक माध्यमसँ जे किछु हमरा लोकनि सिखलहुँ हेँ, तकरा लेल हमरा सभक कलीसियामे सम्मिलित भेनाइ बड्ड जरूरी अछि। अर्थात ओहिठामक लोकक एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि प्रभुक कलीसियामे जाकऽ जाबे धरि हमरा सब आराधना नहि करब तऽ हमरा लोकनि परमेश्वरके कोना चिन्हबैक। यैह बात आजुक दिन हमरा सभक बुझबाक अछि। हमर भाइ बहिन, पवित्र आत्मा जहन अहाँक जिनगीमे काज करनाइ आरम्भ कऽ देने अछि तहन अहाँ परमेश्वरक चिन्हनाइ आरम्भ कऽ देबैक। मुदा अहाँ अपन जिनगीमे पवित्र आत्माके आह्वान करियौक आ हुनका अपना जिनगीमे बजा लियौन। एहि कथाक समाद यरूशलेमक कलीसियाके भेटलनि आ प्रेरित लोक एहि बातक ऊपर चिंतन करऽ लगलाह जे जाबे धरि कलीसियाक समस्याक समाधान नहि होतैक ताबे धरि ओ सब कथाक कोना के बुझताह। हमर भाइ बहिन, प्रेरितक मनमे ई बात सेहो आबि गेलनि कि कलीसियामे समस्या आबि गेल छैक, मुदा कलीसियाक समस्याक समाधान भेनाइ सेहो जरूरी अछि। किएक तऽ जँ लोक समस्येमे पड़ल रहतैक तऽ ओ सब कोना कऽ परमेश्वरक वचनक ग्रहण करतैक। यैह बात आजुओक दिन हमरा सभक बुझबाक अछि। इतिहास एहि बातक साक्षी दैत अछि जे ओहि कालमे धर्म महासभामे आयोजन भेल रहैक आ तकरामे जागृति सेहो आबि गेलैक। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओहि कालमे ओ सब एकटा धर्म महासभाके आगाज कयलथि, तकरा बजौलथि आ ओहिमे परमेश्वरक वचनक सत्यताके ओ लोक प्रचार करलखिन। मुदा एहि प्रश्नक ऊपर अहाँ बता सकलहुँ हेँ कि आजुओक दिन एहि तरहक महासभाके आगाजके जरूरत अछि। ई बात अलग अछि कि मनुख मनुख के मति अलग होइत अछि, किएक तऽ हमरा सब गामो जानैत छी कि मुंडे मुंडे मतिर भिन्ना से होइत रहैत अछि। ई कोनो बड़का बात नहि, मुदा परमेश्वरक वचनक बुझबाक लेल एहि सब सबटा बातक जानकारी रखनाइ आवश्यक से होती के। मुदा एहिठाम धार्मिकताक खेल अर्थात व्यवस्थाक विहंगमताक सेहो हमरा लोकनि देखैत छी जे इसराइली लोकक लेल बड आवश्यक रहैक। प्रभु यीशु मसीह विश्वासक प्राण छथि। एहि कथा पर ऊपर विश्वास करनाइ वा तकरा ऊपर चलनाइ बड जरूरी थिक। जँ हमरा सभक विश्वासक प्राण प्रभु यीशु मसीह नहि छथि तऽ कोना हमरा लोकनि एहि बातक मानि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। यैह बात आजुक दिन एहिठाम पवित्र पोथीक एकटा महान जानकार कहैत छथि कि अहाँक विश्वासक कुंजी जँ प्रभु यीशु मसीह नहि छथि तहन अहाँ विश्वासमे आगाँ नहि बढ़ि सकैत छी। ओहि महासभामे बड्ड नीक लोक सब अयलाह आओर जौर भऽ कऽ एहि समस्याक सन्मुखमे आनि कऽ विचार करनाइ आरम्भ कऽ देलखिन जे एहि समस्याक समाधान कोना हेतैक। समस्या छल कलिसियाक मध्यमे एक दोसर गोटेक मतान्तरण। हमर भाई बहिन, मतान्तरण भऽ सकैछ मुदा परमेश्वरक वचनक साथ कोनो तरहक समझौता नहि करबाक चाही, किएक तऽ परमेश्वर परमेश्वर अपन वचनक साथ समझौता बर्दाश्त नहि करथिन। यरूशलेम में प्रथम मसीही धर्म सभाक अधिवेशन होइत अछि। एहि तरह बाजि सकलहुँ हँ कि यैह संसारक पहिल मसीही धर्म सभा छल। किछु लोक यहूदा प्रदेशसँ अन्ताकियामे अयलाह और ओ सब भाय सभक सिखाबऽ लगलाह, जौं मूसाक प्रथाक अनुसार अहाँक खतना नहि भेले होइत तऽ अहाँ उद्धार नहि पायब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हुनका सभक बीचमे एकटा मतान्तरण छनि। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हेँ। 15 अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम बड्ड विचित्र प्रश्न सन्मुखमे आबैत अछि। प्रेरित सब जे बातक चाहैत छलखिन कि लोक सब एहि समस्याक समाधान ढूंढैक आ तकरा लेल प्रार्थना करैक आ समाधान दिअवला तऽ प्रभु छथि। एहि बातक विश्वास प्रेरित लोकक रहनि। हमर भाई बहिन, हमरा सब नव नव तरहक भावनाके लऽ कऽ रोज संसारमे चलैत छी आ बहुत रोज एना कहियौ कि सब दिन लगभग हमरा सभक मनमे किछु ने किछु नव अवधारणा जन्मैत अछि। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सब परमेश्वरक वचनक बदलि कऽ बतायब वा बदलि कऽ पढ़ब, से बात नहि। अर्थात जे किछु प्रभु यीशु मसीह बतौने छथि आ जे हुनक मुखार वृन्दसँ निकलल छनि तकरा पर पूर्ण रीतिसँ विश्वास करबाक अछि। एहि बातक प्रेरित लोक खूब ध्यान दऽ कऽ बता रहल छथि। मुदा ओ सब एहि प्रश्नक सेहो बता रहल छथि कि अहाँ सब कोना कऽ एहि प्रश्नक समाधान खोजि सकैत छी। ओ सब आशा राखैत छलाह तहन पौलुस और बरनबासक संगे हुनक सबसँ बड्ड बतकही भेलनि। तहन एहि ई ठहरेला गेल जे बातक हमरा लोकनि सीखैत छी ओ धर्म वृद्धसँ नहि मुदा प्रभुसँ सीखी तऽ नीक रहत। एहि तरहक भावनाक ओहिठाम अभिव्यक्ति कयल गेलैक। हमर भाई बहिन, ई बात बड्ड सत्यक अछि। संसारक गुरुसँ हमरा लोकनि सीखैत छी। हम ई नहि कहैत छी कि अहाँ पाठशाला नहि जाउ, संसारिक गुरुसँ अहाँ नहि सीखू, से हमर कहबाक मतलब नहि अछि। किएक तऽ कहियो कहियो लोक एहि बातक अर्थ एहि तरह लगा दैत छथिन। हमर भाई बहिन, हमर कहबाक अर्थ यैह अछि कि अहाँ प्रभुसँ सीखू, अर्थात परमेश्वरके अपना गुरु बुझू, पवित्र आत्माके अपन शिक्षकक रूपमे नियुक्त कऽ लिअ, तहन अहाँ एहि बातक खूब नीकसँ सीख जायब। एहिठाम तऽ बड्ड तिरस्कृत वाद विवादक भऽ गेल रहैक, तकरा बाद डॉक्टर लूक एहिठाम बता रहल छथि। मुदा सत्यक अर्थमे तऽ यैह अहाँ बुझियौ कि सुसमाचारमे सब बातक हल अहाँके भेटत, तकर विश्लेषण करनाइ नीक नहि थिक। अर्थात सुसमाचारक विश्लेषण जे केओ करैत छथि ओ नीक बात नहि अछि। अर्थात सुसमाचार की कहैत अछि तकरा बुझनाइ बड्ड जरूरी अछि। एहि बातक एहिठाम साधु पॉल लोक सबके बताबैत छथिन। सुसमाचारक सत्यताक आ तकर पालनाक ऊपर एहिठाम विश्लेषण कयल गेल छैक। अर्थात सत्य रूपे सुसमाचारक ऊपर अपन विश्वास रखनाइ आ तकरा ऊपर लोकक बतौनाइ कि सुसमाचारसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो बात नहि थिक। तहन सुसमाचारके जहन हमरा लोकनि सीख जायब तहने असत्यताके बुझबै कि प्रभु यीशु मसीह हमरा सभके जिंदगीके लेल के छथि। हमर भाई बहिन, झुंडक झुंड प्रभुके चरणमे आबऽ लागलैक। एहि बातक सेहो हमरा लोकनि प्रथम शताब्दी कलीसियामे होइत देखैत छी। मुदा सुसमाचारक दोसर महत्वपूर्ण काज थिक जे सुसमाचारक विश्लेषणात्मक रीतिसँ अध्ययन कयल जाय, अर्थात क्रमबद्ध अध्ययन कयल जाय आ सुसमाचार की बताबैत अछि तकरा लोकके हमरा लोकनि बताबियैक वा स्वयंके पहिने बताबियैक। हमरा सब की करैत छी कि स्वयंके पहिने नहि बताबैत छी आ दोसर गोटेके बतौनाइ आरम्भ कऽ दैत छियनि। एहिसँ हमरा सब गोटेसँ तकलीफ होइत अछि। एहिठाम एकटा प्रसिद्ध विद्वान डॉक्टर लूक कहैत छथि, हुनको नाम डॉक्टर लूक रहनि, ओ कहैत छथि कि मनुख जातिमे इएह एकटा भावना रहनि कि हम खूब तेज छी, ई नीक नहि। मुदा ई भावना रहनि कि प्रभु हमरा सिखाबैत छथि तऽ ई बड्ड नीक बात अछि। डॉक्टर जेम्स तिनको इएह मत छनि। डॉक्टर जेम्स सेहो कहैत छथिन कि 15 आ 16 तक हमरा लोकनि गिनैत छी तऽ बुझैत छी कि हमरा सबके गिनती खूब आबि गेल। धियापुता बुझैत छथि, ओ धियापुताके उदाहरण दैत कहैत छथिन। मुदा जे केओ एहि बातक जनैत छथि कि गिनती बहुत बेसी छै, तकर जाननाइ, तकरा विषयमे बुझनाइ बहुत मुश्किल काज थिक। तहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ जाइत छनि कि ओ जतऽ छथि अखन बहुत बेसी आगाँ नहि बढ़ल छथि। हमर भाई बहिन, एहि तरहक ज्ञान मनुख जातिके सेहो रहबाक चाही। हमरो सब रोज निरंतर लगातार क्रमबद्ध रूपे प्रार्थना कऽ कऽ क्रमबद्ध अध्ययनमे लागल छी, तहने एहि बातक नीकसँ बुझि सकैत छी। आ मंडली हुनका सभक किछु दूर धरि पहुँचेलथि। ओ फिन के ओर सामरी प्रदेशसँ होइत गेलाह आ एहि बातक बताबैत गेलाह जे कोना कऽ दोसर जातिक लोक परमेश्वरक स्वीकार करैत छलाह। ई सुनि कऽ भाय सब बड प्रसन्न चित्त भेलाह, बड हर्षित भेलाह। हमर भाई बहिन, यह खबर हमरो सभक सुनबाक चाही। हमरो सभक कान प्रभु यीशु मसीह के प्रेमक सुनबाक लेल सैद घड़ी खुजल रहबाक चाही। जँ हमरा सभक कान सैद घड़ी प्रभु यीशु मसीह के वचनक सुनबाक लेल खुजल नहि रहत तऽ हमरा लोकनि हुनक वचनक नहि बुझब। जहन ओ यरूशलेम पहुँचलाह तऽ कलीसिया प्रेरित और धर्मवृद्ध सब हुनकासँ आनन्दसँ मिललाह। ओ हुनका बतौलनि जे परमेश्वर हुनका साथ भऽ कऽ केहन केहन महान काज कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ जे प्रभु हुनका संगे कयने छलखिन तकर ओ रिपोर्ट अपन लोकके दऽ रहल छथि। हमर भाई बहिन, एहिठाम एहि पदसँ हमरा लोकनि दूटा बातक सीख सकैत छी कि हमरो सभक अपन हिसाब किताब प्रभुक देबाक अछि कि प्रभुक लेल हमरा लोकनि की करलहुँ हेँ। ई हिसाब जरूर एक ने एक दिन प्रभु हमरासँ वा अहाँसँ लेत। एहिमे शक नहि जे प्रभुक सेवकाईमे अहाँ छी, एहिके बादो जँ अहाँ हिसाबसँ नहि डेराइत छी तऽ हम इएह कहब कि अहाँ एखन धरि सेवकाईके खूब नीकसँ नहि सिखलहुँ हेँ वा सीखैके इच्छा नहि राखैत छी। दोनो गप भऽ सकैत छै। एहिठाम दोनो तरहक गप भऽ सकैत कि अहाँ बात सीख नहि चाहै छी वा अहाँ सिखलहुँ हेँ नहि। तहन प्रभुसँ प्रार्थना करू आ पवित्र आत्माक अपन शिक्षक बना कऽ सीखू। यहू बातक एहिठाम स्पष्ट रीतिसँ प्रेरितक पोथी हमरा लोकनि देखैत छी। जेना प्रेरित सब सदिखन प्रार्थना कऽ कऽ प्रभु यीशु मसीहसँ आ हुनक विश्वाससँ सीखैत छलाह, अपन विश्वासके बढ़ाबैत छलाह, यहू तरह हमरो लोकनि सीख सकैत छी। ओ सब प्रभु यीशुके ऊपर विश्वास कयलथि और ओ सब उद्धार पौलथि। पॉल और बरनबास यरूशलेमक कलीसियाके अपन मिशनरी यात्राके रिपोर्ट दऽ रहल छथिन। हमर भाई बहिन, देखियौ यरूशलेमके कलीसियामे बरनबास आ पौलुस अपन मिशनरी यात्राके रिपोर्ट दऽ रहल छथि कि मिशनरी यात्रामे अर्थात प्रभुक लेल ओ सब की सब काज करलखिन। एहन कोनो रिपोर्ट ओ नहि दऽ रहल छथि जाहिसँ हुनका सबके दुख होइन। एकटा बात आरो सीखबाक अछि कि जतेक दुख तकलीफ अहाँके भेल अछि तकरा अहाँ प्रभुसँ कहियौ, मुदा जे सुखक कथा अछि तकरा कलीसियाके बतैयौ जाय कि कलीसियाक आरो सदस्य प्रभुक सेवकाईमे आगेमे आगाँ आबैके। यह व्यवस्था आजुक दिनक अछि। हुनका सभक मूसाक व्यवस्थाके विषयमे किछु मालूम नहि रहनि, मुदा ओ सब प्रभु यीशुके कारणे विश्वास कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे दोसर जातिके लोकसभ छलाह दोसर देशमे, ओ सबके तऽ मूसाके व्यवस्थाके विषयमे किछु जानकारी नहि रहनि, मुदा ओ सब प्रभु यीशु मसीहके जानि कऽ हुनका ऊपर विश्वास करलखिन। मुदा फरीसीके पंथमे सँ जतेक लोक विश्वास कयने रहथि ओ सब उठि कऽ बजलाह जे हिनका सभक मूसाक आज्ञाके मानबाक आज्ञा दियौन। एहूठाम हमरा लोकनि देखै छी कलीसियामे किछु लोक मतान्तरण छनि। हमर भाय बहिन, जहन हमरा लोकनि मनुख छी तऽ मतान्तरण भऽ सकै छै। मतान्तरण भेनाइ कोनो गलत बात नहि सेहो, मुदा ई बात जरूरी थिक कि हमरा लोकनि परमेश्वरक वचनके सीखिए आ तकरा दोसरा गोटेके सेहो ओही तरह बता दिए जेना वचन कहैत अछि। तहन प्रेरित और धर्मवृद्ध एहि बातक विचार करबाक हेतु जौर भेलाह। हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि हुनका सबमे एकटा खूब नीक जकाँ प्रेरितक बीचमे एकटा बात रहनि जाहिसँ ओ सब एहि बातक स्वयंमे बुझि लैत रहथि कि ई बातक समस्याक समाधान कोना खोजब। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हुनका सभक बीचमे अनुशासनात्मक नामक एकटा सीढ़ी रहनि जाहि चैनसँ ओ सब बान्हल छलाह आ ओहि चैनक अन्तर्गत ओ सब काज करैत छलखिन। एहि बातक अहाँ छठम पदमे देख सकैत छी। हमरा सब एहिठाम देखै छी कि प्रेरित पौलुस अपन लोकक ओहि बातक बता रहल छथि जे घटना हुनका सभक संगे घटलनि जहन ओ सब सेवकाईक यात्रामे छलाह। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि बातक ओ यरूशलेमक कलीसियाके बता रहल छथिन। हमर भाय बहिन, हमरो सभक अपन अपन हिसाब किताब प्रभुक देबाक अछि कि हमरा लोकनि हुनका लेल की सब कऽ रहल छी बा की सब करने छियनि। तथापि हमरा सभक जिनगी कोन तरहक अछि, अर्थात हमरा सभक धार्मिकताक जिनगीमे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक प्रेमक जानैत छी कि नहि, से हमरा सभक बुझबाक अछि। जँ एहि बातक हमरा लोकनि नहि बुझैत छी, एकर मतलब इएह भेल कि हमरा सभक जिनगी अखन धरि प्रभु यीशु मसीहक लगमे नहि आयल अछि। हमरा मुँहमे सँ बहुत केओ सुसमाचार सुनि कऽ विश्वास कयलथि। एहि बातक एहिठाम सातम पदमे अभिव्यक्ति कयल गेल अछि। तहनहुँ एहि पदक आखिरी प्रभागके हमरा लोकनि देखब। हमरा मुँहमे सँ बहुत केओ सुसमाचारक सुनलथि आ तकरा ऊपर विश्वास सेहो कयलथि। हमर भाय बहिन, विश्वास शब्द एहिठाम आबैत अछि जे प्रभु यीशु मसीहक दिस अभिव्यक्ति करैत अछि। विश्वासक कारणे लोग प्रभु यीशु मसीहक अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छथि। पतरस ठाढ़ भऽ कऽ एहिठाम बजलाह। पतरसक बजनाइ ई कोनो पहिल घटना तऽ नहि छलनि, कारणे पतरस समस्त बातमे एहिठाम संयमित रूपमे रहैवला लोक नहि छलखिन, हुनकामे बजैवला आदत रहनि। एहि बातक विषयमे अहाँ जानैत छी कि ओ बड्ड बजैवला लोक छलाह, अर्थात हुनका चुप रहल पार नहि लागैत रहनि। मुदा बजैमे ओ कहियो एको रत्ती कोताही नहि करैत छलखिन। साधारण लोक सब पतरसक माध्यमसँ सुसमाचार सुनने रहथि, जाहिसँ ओ सब सुनि कऽ सम्भ्रान्त लोक सब सेहो प्रभु यीशु मसीहक शरणमे आबि गेलखिन। हमरा सब एहिठाम देखैत छी कि मूसाक व्यवस्थाक विषयमे जे किछु जानकारी हुनका सभक नहि रहनि तकरा विषयमे पतरस एहिठाम स्पष्टीकरण दऽ रहल छथि आ बता रहल छथि कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयलहुँ हेँ तऽ एहि बातक चिन्तन करबाक जरूरत नहि अछि। तथापि मनुख जातिके ई सबटा बात बुझबाक अछि कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, तेँ प्रभुक संगे हमरो लोकक चलबाक अछि। मनोक जाँचेवला परमेश्वर हुनको हमरे जकाँ पवित्र आत्माके हुनका गवाही देलनि। विश्वासक कारणे हुनक मनक शुद्ध करू और हुनका मोनमे आ अहाँके मोनमे किछु भेद नहि राखब। एहिठाम 8-9 पदके हमरा लोकनि देखै छी कि विश्वासक कारणे हुनक मोनके शुद्ध करू और हुनका मोनमे और अहाँके मोनमे किछु भेद नहि राखब। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक पदमे देखैत छी, अर्थात पवित्र वचनमे देखैत छी कि परमेश्वर चाहैत छथि कि मनुखक मनमे कोनो तरहक वाद विवाद नहि रहनि वा कोनो तरहक मतान्तर नहि रहनि, किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि समस्त मनुख जाति हुनका शरणमे आबनि, अर्थात परमेश्वरक चिन्हैके। मुदा जहन अहाँ परमेश्वरक चिन्ह गेलहुँ हेँ तऽ किएक अहाँ एम्हर ओम्हर जा रहल छी? ई बात एहिठाम एकटा विद्वान कहैत छथि कि जे केओ स्वयंभू परमेश्वरके चिन्ह गेलाह ओ कहियो परमेश्वरके छोड़ि कऽ एम्हर ओम्हर नहि जेता, किएक तऽ हुनका मनमे एहि बातक अनुसरण भऽ गेल छनि। पतरस एहि बातक एहिठाम कहैत छथिन कि हमरा लोकनि एहि बातक बुझैत छी वा बताबैत छी कि पतरस एकटा नीक प्रेरितक जकाँ प्रभु यीशु मसीहके सुसमाचारके लोकके बता रहल छथि। अर्थात ओहि महासभामे ओ खोलि कऽ एहि बातक बताबैत छथि कि प्रभु यीशु मसीह के थिकाह आ मनुख जातिसँ हुनका कतेक प्रेम छनि। हमर भाय बहिन, एहि बातक हमरा लोकनि आजुक दिन एहि अध्ययनमे सीख रहल छी। पद 8 आ 9 मे एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि कि मनुख जातिसँ प्रभु यीशु मसीहके कतेक प्रेम छनि। हुनक प्रेमक जँ अहाँ जानि जायब तऽ कहियो अहाँक मन एम्हर ओम्हर विचलित नहि होइत। हमर भाय बहिन, तथापि हमरा लोकनि मनुख छी। एहि संसारमे रहलाक कारणे, तरह तरहके कष्टक मध्य दऽ कऽ चललाके कारणे हमरो सब कहियो कहियो विचलित होइत छी। ई बात नहि कि भक्त लोक विचलित नहि होइत छलाह, मुदा परमेश्वरक आत्मा जन हुनक अगुवाई करैत छनि तऽ हुनक समस्याक समाधान प्रभु कऽ दैत छथिन। अहूँ अपन समस्याक समाधानक लेल परमेश्वरसँ प्रार्थना कऽ सकैत छी। जहन अहाँ पवित्र आत्माके बात सोचैत छी आ जँ अहाँ पवित्र आत्माके पयलहुँ हेँ आ हुनका ग्रहण करलहुँ हेँ तऽ अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि सकैत छी आर प्रभुक महिमामे ओहि बातक सेहो अहाँ देखब। तहन अहाँ आब किएक परमेश्वरक परीक्षा करैत छी? अहाँ चेलाक गर्दन पर एहन जुआ नहि रखतियौक जाहिसँ ओ तकरा उठाबे नहि सकैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पतरस अपन लोकक बता रहल छथि कि तहन किएक अहाँ सब परमेश्वरक ऊपर परीक्षा करैत छी वा हुनका ऊपर शंका करैत छी। अहाँ अपन चेलाक गर्दनक ऊपर एहन जुआ नहि राखियौक जकरा ओ उठाइए नहि सकीक। हमर भाय बहिन, एहन कोनो काज परमेश्वर अहाँके नहि देताह जाहि काजक अहाँ नहि कऽ सकैत छी। जाहि काजक अहाँ कऽ सकैत छी वएह काज प्रभु अहाँके देने छथिन। जाहि काजक अहाँ सरलतापूर्वक कऽ सकलहुँ हँ तकर निर्वाह सेहो कऽ सकलहुँ हँ। अहाँके कतेक योग्यता अछि एहि बातक प्रभु जानैत छथि। अहाँके योग्यताके अनुसार प्रभु अहाँके काज देने छथिन। किएक तो जानैत छथि कि अहाँ कतेक पानिमे छी, एहि बातक जानकारी प्रभुके छनि। इएह बातक पतरस एहिठाम अपन लोकक बता रहल छथिन। आजुओक संदर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे हमरा सभक एहि बातक बुझना अछि। जँ हमरा से एहि बातक नहि बुझब तऽ कोना परमेश्वरक सेवा कऽ सकलहुँ हेँ? सिमोन पतरस एहिठाम बाजि रहल छथि जे नहि तऽ हम अपन ज्ञानसँ आ नहि तऽ हम अपन बुद्धिसँ प्रभुक सेवा कऽ सकैत छी। ई सभटा काज प्रभुक छनि, मुदा हमर काज इएह अछि कि प्रार्थनाक साथ स्वयंके परमेश्वरक सेवाक लेल समर्पित कऽ दिऐक। यह बात हमरा लोकनि प्रेरितक पोथीसँ सीखैत छी। हमर भाय बहिन, यह कतेक नीक आ मनभावन कथा थिक। ई पतरसक दिनसँ नीक दिन रहैक, अर्थात जाहि कालमे पतरस प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक विषयमे बता रहल छथि ओहि कालसँ हमरा लोकनि आर बेसी नीक कालमे छी। ओ कलीसिया आ विश्वासमे स्थिर करैत और सीरिया देशक दऽ कऽ कलीसिया होइत गेलाह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैत।